नमस्कार, प्रणाम। हम सचिन झा जी अहाँ सबके प्रणाम करै छी, गोर लागै छी। किछु दुर्गा पूजाके कॉमेडी लऽ कऽ उपस्थित छी। जखन दुर्गा पूजा भऽ रहल रहै छै, जखन दुर्गा पूजा शुरू भेल, तखन तऽ प्रसादी बँटाइत रहै छै। तऽ ओहिमे एक बेर लऽ लेलक, फेर दोसरो बेर लऽ लेलक, तेसरो बेर लऽ लेलक, चौथो बेर लऽ लेलक, पाँचमो बेर लऽ लेलक। ओ बाबाजी की कहथिन, ई कए बेरके प्रसादी लै छौ? ई तऽ कृष्णके पैर भऽ गेलौ। कृष्णके कहै छै कि बाबा, अहाँके प्रसादी देबऽके ये तऽ दिअ, आ हमरासँ टक्कर नहि करू, फोड़ि फाड़ि देब। हमरासँ जादा टक्कर करब तऽ फोड़ि फाड़ि देब। धियापुता आइ काल्हिके नहि सुधरऽवला छै। धियापुता अपना आपके कमसँ कम 10 गुना बड़का, बापोसँ बड़का भऽ जाइ छै। कहत कि हमर देह छुअै छी, हम अहाँसँ बड़का भऽ गेलहुँ हेँ। बाप रे बाप, एहन धियापुता बड़ खच्चर, कतबो किछु कऽ दियौ, हँ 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 हँ। आ धियापुता बड़ खच्चर। धियापुताके एक दिन समझबैत रहियै, रे, प्रसादी नहि ले दू बेरके, दोख लिखतौ भगवान, पाप लिखतौ। तैयो धियापुता नहि समझलकै। कहलखिन, हम लेबै, तू नहि ले, तोरो पाप लिखतौ। हम कहलियै, हमरा तऽ पाप लिखबे करत, तोरा एहन के जनम देलकौ कि तोरा एहन